जते खुदरा सब है। हाँ। ई सब हमर धिया पुता। आयो एते एते अहाँ ई बताओ एते धिया पुता यहीं के है यो? आय एते धिया पुता यहीं के है? जते देखै छी सब गरीब हमरे है। ऐ तो एको गो बच्चा से कनी परिचय कराओ तक यहाँ के बेटा अपन है कि नहीं। देखा ई के है? देखियो रे छरा ई छड़ा ए सुनै छी? हाँ कहू ना। ई छड़ा हमरे है। ऐ तो एते कारी छड़ा कैला भ गेल? ई छड़ा ओ ई छड़ा भादो महीना भेलै अन्हरिया में। ऐ अन्हरिया के धिया पुता कारी होइ छै कैला? देखै छी कृष्ण भगवान काला है तेने ओही महीना में छड़ा भेलै। बउआ जी अहाँ के ई के है? के है? अरे तोरी के बाप के मुठान बेटा के मुँह एक मिलैया ना मिलैया। अच्छा के गहन वहन लागे? आई छड़ा के गहन नहीं लागल छै। हाँ बैठू। अब खड़ा हो जा। जा घोड़ा के पेट उट खराब है कि यो? आयो घोड़ा वाले भाई। हाँ। घोड़ा के पेट उट खराब है की? पेट खराब नहीं छै। ता जा घोड़ा के बैठी ले कहबे अब बैठू खड़ा हो ना। आइ खड़ा रह के अगरा पकड़ ले रहो। हमरा तो बुझाय घोड़ा के पेट उट खराब है तैसे सुस्त है। केहन गांव में ससुराल कैली नहीं पंखा के व्यवस्था है अपन निकाल के जहाज पर खाली दू चार गो पंखा लगे छै सब में। आई महीना में माता जी व्यवस्था करे पड़े छै। अच्छा घोड़ा वाले भाई अहाँ खिसियाउ ने? खिसियाउ नै। एगो गांव में जे गेल छलियै तऽ 18 गो पंखा लागल छलियै। हाँ। श्रोता के खाली। अच्छा की करबै? देखै छियै। जा एमहर के घोड़ा बजै आयो आयो एमहर के घोड़ा। पीछा से बजै घोड़ा के। जा अच्छा हाथ में बेसे। ए घोड़ा के गैस उस बनल होय तऽ बजतै ने। जरा आइयो बजतै। कचौरी तेहन खिया देलकै कारा कारा कचौरी। घोड़ा के कोनो थाहे न। आयो घोड़ा वाले भाई। हाँ। ई घोड़ा कथी खाइया? ई घोड़ा खाइ छै चना। चना खाइया। आ आरो कथी खाइया? ई घोड़ा एहन है के? हाँ। एक बेर कहै छी हुर्र हाँ तब पहुंच जाइ छै मुजफ्फरपुर। हाँ। ए, बैठले बैठले घुसकै छै। ई उड़ जाइ छै सोझे। उड़ जाइया। आरो कथी सब खाइया? रात में हुई जोरे से वर्षा। हाँ। तो मेरा घोड़ा चला गया सोनवर्षा। इतने तेज घोड़ा है? का? आ घोड़ा तो एकदम सुस्त है। जेना देखबै घोड़ा के। हाँ कनी चला के दिखाओ, चला फिरा के दिखाओ। हाँ हाँ। ले रसगुल्ला ले। ए बच्चा है बच्चा है। बाप रे आ पिछलका घोड़ा के तो आइ भेंट भ गेलै। आइए बैठा ना, आइए बैठा ना भैया है। ए भैया रे। देखलियै? हे सखी घोड़ा तो एहन है। हाँ। हे के उड़ जाइ छै। हाँ ठीक है घोड़ा, ठीक है घोड़ा। बराती सार सब नहीं है। सब आ गेलै। सब बराती खा के बराती के बाद में देखब की पहले बराती पहले दुल्हा के देखू। पहले दुल्हा के देख लू जेकरा लागे ते कैली है। दुल्हे नहीं नीक रहत बराती के लग कथी कर। जेकरा ला समझाना टंगलिया। त आ वर्षा हो तो मने हे सखी हे हमर गांव के दई दियादनी चलू न दुल्हा सरकार के देखे दुल्हा केहन छथिन केहन ना। दू गो दियादनी तीन गो दियादनी बैठल है। हे चलू ना दियादनी चलू ना। आ सास यो है। चलू दुल्हा सरकार के देखे दुल्हा सरकार केहन छथिन केहन ना। दुल्हा केहन है? दुल्हा के रूप देखियो तो कनी गौर हे से। सखी दुल्हा सरकार के रूप केहन लगै छथिन? हे हम जे दुल्हा सरकार के देखलियो हा। हे सखी हाँ। हम जे दुल्हा सरकार के देखलियन हाँ। तो हमर मन जे करै छो केहन मन केहन करैया। करैया? हे अपना दुल्हा के देखली न। अच्छा। हे अपना दुल्हा सरकार के। हाँ। हे दुल्हा सरकार के देख के मन जे करै छो। बाप रे बाप। हाय रे हमर मन। ए आ मन रे मन। मन रे। हाय रे हमर मन। केना कहै छै भेजिया? आ केना कहै छियै? केना? केना कथी कहलियै? हाय रे हमर मन। केना कहै छै? ऐ हमर अपन मन। अहाँ के मन दुल्हा सरकार के देख के हिनकर देख के अहाँ केहन मन करैया? अपना करेजा में अच्छा साबा हाथ खद्धा खैन लीती। 1.5 बीघा के करेजो नहीं होता, आपको सब हाथ खद्धा खैन। भाव से आर पार भ जतै। आ दुल्हा सरकार के रूप के बसैले रहती। अच्छा। हे सखी। अच्छा। एक तल्ला पर से दू तल्ला पर छरप जैती। ऊपर। एक तल्ला पर से दू तल्ला पर छरप जैती आ दुल्हा सरकार के लऽ के भाग जैती। काल्हे ठलो भैया।